जय श्री राम। हम एक बेर एक जगह गेल रही तऽ ओतऽ कोनो प्रोग्राम रहै, ताहिमे गेल रही। सब अपना मैथिले सब छलखिन, बहुत मैथिल लोकसब छलखिन आ शायद हमर फर्स्ट बेर छलै ओहि प्रोग्राममे गेलासँ। तऽ एक गोटे हमरा ओ पुछलथि जे ओ टीचर छलखिन, तऽ ओ हमरा पुछलथि कि जे अहाँ की करै छियै? हम कहलियै हम हाउस वाइफ छियै। तऽ ओ हमरा दिस नीकसँ देखि कऽ हमरा कहै छथि कि जे अहाँ हाउस वाइफ छियै? हम कहलियै हँ। अहाँ खुश छियै? हम कहलियै हँ, खूब खुश छी। खुश नहि छियै, बहुत खुश छियै। तऽ कहै छथिन बहुत खुश एगो हाउस वाइफ केना भऽ सकै छै? हम कहलियै जेना हम भऽ सकै छी आ हमरो सबके भगवान दयासँ परिवार सब छथि आ खूब नीकसँ जिन्दगी। जरूरी नहि छै जे अहाँके हमरा मतलब हुनका परिवारमे दिक्कत छनि, प्रॉब्लम छनि, तऽ ओ हमरो परिवारमे वएह दिक्कत यऽ, एहन कोनो जरूरी नहि छै। आ रहलै बात छोट मोट बात, छोट मोट बात हर इंसानके घरमे होइ छै, अपना पति सङ्गे होइ छै, बच्चा सङ्गे होइ छै, हर सङ्गे होइ छै, किएक तऽ परिवार छै। अहाँ एक सङ्गे रहबै तऽ कनि मनि उलट फेर खटपट होइ छै, लेकिन एकर मतलब ई नहि छै जे हाउस वाइफके जिन्दगी नहि नीक होइ छै। हमरा नजरियासँ तऽ एक नम्बर होइ छै, किएक तऽ आ हम बहुत दिन हम हाउस वाइफ बनलहुँ। हमरा तऽ हम आइसँ घरके नहि यऽ, हमरा तऽ बहुत दिन भऽ गेल यऽ आ बहुत बढ़िआँ, बहुत बेहतर जिन्दगी बितेलहुँ। कहियो कोनो चीजके अथी नहि भेल जे हाउस वाइफके ई चीजके दुःख होइ छै। हमरा नजरियासँ अगर देखी तऽ हम हाउस वाइफ बनि कऽ बहुत खुश छी। परिवार चलेनाइ कोनो गलत बात नहि भेलै या खराब काज नहि भेलै, या ओ इंसान नहि छै, या ओकरा पास दिमाग नहि छै, या ओकरा पास बुद्धि नहि छै, एहन कोनो बात नहि छै। लोक सोचै छै जे हाउस वाइफके वैल्यूए नहि छै आ हाउस वाइफ खुद समझऽ लगै छै कि जे हमर कोनो वैल्यू केना नहि छै। हम तऽ ई सोचै छियै जे हमरा बिना घरे नहि चलतै। हम हर हमेशा सोचै छियै जे हमरा बिना ई घरे नहि चलतै। ताहि दुआरे की कहलहुँ जे हमरा जाहि हिसाबसँ, जाहि नजरियासँ देखलखिन आ हमरा कहै छथिन अहाँ खुश छियै? हँ भाय, खूब खुश छियै। खुश नहि छियै, बहुत खुश छियै। हँ, परिवार नीक हेबाक चाही, परिवार बढ़िआँ हेबाक चाही, समझैवला होइके चाही आ सभसँ बड़का जे हुनकर बर होइ छनि, ओ अगर सही निकलि गेलखिन तऽ सारा दुनिआँ सही छै। तकर बाद हर रिश्ताके हुनका पत्नीके से मैनेज करऽ आबि जाइ छनि। मुख्य छै बर। तैँ कखनो बेटीके जे बियाह करी तऽ किछु नहि देखी, सभसँ पहिले बरके देखी जे बर ढङ्गके छथिन कि नहि छथिन। पैसा कम कमेनाइ, बेसी कमेनाइ, एहिके बारेमे सोचै, लेकिन आब तऽ अलग बात भऽ गेल छै। आब तऽ कहावत यऽ अपना सबके मिथिलामे एगो जे बाप बड़ा ने भैया आ सबसँ बड़ा रुपैआ, किएक तऽ आब रुपैएके खेल छै आओर बिना रुपैआ आबक लोक बुझै छै जे कोनो काजे नहि होइ छै। जय श्री राम।